पुनः नमस्कार। हम बीरबल झा मिथिला लोकसँ बाजि रहल छी। संदर्भ अछि मिथिला लोकक जे हमरा लोकनि एकटा पागक अभियान चला रहल छी, पाग बचाओ अभियान। पाग बचाओ अभियान जे चलै छै, आखिर किया? पाग बचाओ के दोसर अर्थ भेलै इज्जत बचाओ। मिथिला जे हम पैघ एकटा कम्युनिटी छी, जेटा 4 करोड़ मैथिलके हमसब दावा ओ करै छियै, असर पहुँचन छी, एते पैघ छै, इंटेलेक्चुअल सब रहल छी, लेकिन आइ मिथिलाके इज्जत बचाबैके चर्चा, मिथिलाके पाग बचाबैके चर्चा किया? शायद हमरा बातसँ अपने लोकनि सहमत हैब जे ओहिठामके बेरोजगारी, शिक्षा या ओहिठाम रोजगारके एहि सबके दिशामे सोचैके जरूरत छै। मिथिलासँ प्रत्येक वर्ष हजारों लाखोंके संख्यामे लोक माइग्रेंट भऽ रहल छै, लोक माइग्रेट कऽ रहल छै। ई क्या माइग्रेट कऽ रहल छै, एहि विषयमे कहियो सोचलियै कि? हमरा सबके सोचक नहि चाही? कहिया सोचबै हम सब? आओ हमसब मिलकर सोची, आओ पाग अपन अपन बचाबी, मिथिलाके पाग बचाबी, मिथिलाके सम्मान बढ़ाबी और मिथिलाके हम इज्जतके केना बढ़ा सकै छी, ई बातक सोचैके छै। ओना हम ई मानै छी जे if each of us is self dependent, it means the society is self dependent. हम सब आदमी यदि मजबूत छी तऽ सोसाइटी मजबूत छै। तऽ हमरा सब अपन अपन के मजबूती प्रदान करी, स्वभावतः जे छै से हमरा सोसाइटी मजबूत भऽ जायत। मिथिलाके चतुर्मुखी विकास केना होइ, ओ शिक्षाके बात छै, सांस्कृतिक बात छै, सामाजिक छै या आर्थिक छै, ई चातुर्दिक विकास केना होइ, ओहि सन्दर्भमे हमरा लोकनि एकटा मंथन कऽ रहल छी। ओहि मंथन केलाके बाद विशेष एकटा कार्यक्रमके आयोजन जे छै से हुअ जा रहल छै। हमरा सब एकटा 5 ईयरके प्रोजेक्ट जे छै से बनेलहुँ हेँ, ओहिपर अपनेसँ शेयर करब, देखायब, अपनेसँ सुझाव आमंत्रित करै छी जे सब लोकनि केना मिथिला जे छै केओ अकेले नहि कऽ सकै छी, सामूहिक काज छै, कलेक्टिव वर्क छै। Let us of all us come together, let us shake our hands together and let us forward the cause of Mithila. जे मिथिलाके कॉज छै ओकरा केना बढ़ेबै, ओहि सन्दर्भमे हमरा बात करैके, अपनेसँ सुझाव देबऽके, अपने नंबर भेजू ने, हम अपनेसँ बात करब, कॉल बैक करब अपनेके। जे छै हम अपनेसँ विषयमे बात करै चाहै छी। आखिर मिथिलाके विकास केना होइ, ओहिठाम रोजी रोजगार केना भेटै, ओहिठामके बच्चाके टैलेंट छै, ओकरा ओकरा केना हार्नेस कयल जाय, ओकर जरूरी छै। हम देखै छियै बहुत सारा बच्चा छै जकरा काफी जे छै टैलेंट छै, लेकिन ओकरा अवसर नहि भेट पाबि रहल छै जे ओ टैलेंटके जे छै शो शो कऽ सकै छै, ओ आगू बढ़ि सकै छै। एहि बात लऽ कऽ हम मिथिला यूथ सेंटरके स्थापना प्रत्येक शहरमे चाहै छी, होबाक चाही, ताकि यूथ ओकरासँ जुड़ै। आओर यूथ तऽ रीढ़ होइ छै ने यौ, हमारा समाजक तऽ रीढ़ छै ने। जँ यूथ मजबूत हेतै तखने ने हमर मिथिला मजबूत हेतै आओर राज्य मजबूत हेतै, देश मजबूत हेतै। हमरा कोनो फैक्शनलिज्म पर चर्चा नहि करऽके है, रीजनलिज्म पर चर्चा नहि करऽके है। हमर मतलब ई है, देशके एकटा कोना कि हम यदि केओ एकटा काज कऽ रहल छी ओहिठाम मजबूत के लिए, भऽ सकैए दोसर भाई केओ दोसर ठाम आओर काज करता, आओर लोग जे छै काज करता। तऽ हमरा फैक्शनलिज्म, रीजनलिज्मसँ बहुत दूर दूर छी। मिथिलाके विकास है, हम मिथिलासँ छी, इमोशन अछि। जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, ओल्ड सेइंग छै जे मिथिला हमर जन्म स्थान है, स्वर्गसँ पैघ है। एकरा प्रति हमर किछु दायित्व अछि ने यौ, हमर ऋण है ने, कर्जा है ने, हमहूँ चुकेबै, अहूँ चुकेबै ने। आओ सब मिलकर अपन मिथिलाके प्रति कर्जा चुकाबी, अपन योगदान दियौ। योगदानक अर्थ एहिठाम आइ मिथिला विकासके बारेमे सोचियौ, ओहिके लेल पॉजिटिव स्टेप लियौ। आत्मचिंतन हेबाक चाही, हमर सबके इंटेलेक्टके जे छै सही आ सदुपयोग होबाक चाही, ताकि मिथिला विकासमे ओकरा लागि सके, ओकरा होबाक चाही। ई जे इंटेलेक्ट अपना सबके अइ, हमसब ओहि इंटेलेक्चुअलिटीके लिए जानल जाइ छी, that should be converted into action. केना एक्सटर्नलाइज करिए, ओहि बारेमे हमरा सबके सोचक चाही। देखै छी माइग्रेंट सब छथि, हुनका सबके घर दुआरि ठाम छनि जे हो एकटा रिजॉर्टके रूपमे कन्वर्ट भऽ सकै छै, ओ केना हेतै, ओकरा बारेमे सोची। ओहिठामके बच्चाके अवसर जे छै, आइ हमरा गायक यदि मिथिलाञ्चलके छथि ओहिठाम, हुनको तऽ मान सम्मान होबाक चाही ने। आइ हिन्दीसँ या कोनो क्षेत्रीय भाषासँ ओहिठाम कतऽ हीरो बनै छै, लेकिन हमरा सबके एना किया एंटी हीरोइज्म पर्सनैलिटी क्या है मिथिलामे? I am sorry जे ई बात हमरा कही पड़ल है, लेकिन बार बार सुनैके भेटैए मिथिलाञ्चलमे एंटी हीरोइज्म छै। लोक जे केओ बढ़ऽ चाहै छै तऽ ओकरा पाछू ओकरा ओकरा ओ लगै छै या अपन हीरोके नहि मानै छै। हम एकरा जे छै मानी आओर एकरा जे छै प्रो हीरोइज्मके चर्चा करी। हम एक दोसर से केना ओकरा हीरो बनेबै, हम एहिठामके मान सम्मान केने छै, ओ बिजनेसमैन हुए, डॉक्टर्स होथि, इंजीनियर होथि, सिंगर छथि, म्यूजिशियन छथि या कोनो क्षेत्रमे छथि, from different walks of the life, when we value them, हम हुनका जे इंटेलेक्ट छनि, हुनका जे प्रोफेशनलिज्म छनि, हुनका जे छै जे ज्ञान छनि, विजडम छनि, तकरा यदि हम सैल्यूट करिए, तकरा हम जे रिकॉग्नाइज करिए, तऽ स्वाभाविक छै हुनका बल भेटतनि आ ओ खुद सोचता जे हम अपना समाजके लिए किछु आओर विशेष काज करी। एहि दिशामे और हम सब फेर पाग बचाओ अभियान के बारे में जे बात शुरू केलहुँ हेँ, एकर उद्देश्य मुख्य ई अइ जे मिथिलाके विकास केना होइ। एकटा सिम्बल हमरा सबके जे आइडेंटिटी, हमसब केना बुझबै जे अहाँ मैथिल छी, हमहूँ मैथिल छी। आइ गुजरातके बात लिअ, आइ पंजाबके बात लिअ, राजस्थानके, हम केना बुझि जाइ छी ई पंजाबी छथि, ई सिख छथि, ई राजस्थानी छथि या एहिठाम गुजराती छथि? हमरो तऽ कल्चरल आइडेंटिटी छथि ने। विद्यापतिके जखने देखै छियनि हुनका सिर पर पाग, तऽ सब मानि लै छै ओ विद्यापति मिथिलासँ। बंगाली सबसँ पहिले डिस्प्यूट खड़ा करै छलथि हेँ, लेकिन जँ पाग देखै छियै ओ डिस्प्यूट समाप्त भऽ जाइ छै। तऽ हमरा सबके आइडेंटिटी हेबाक चाही जे मैथिल टू मैथिलके कनेक्टिविटीमे जे हम तुरंत जे छै पहचानि जाय ई हमरे भाइ छथि, ई हमरे बहिन छथि, हमरे मिथिलाञ्चलके जे छै से छथि। तऽ एकटा कल्चरल आइडेंटिटी जे हेबाक चाही, ओहिके लेल हमसब पाग पहिरी। ओ पाग जे छै सबके, सब जाति धर्म, बच्चा बूढ़ जवान स्त्री जे मिथिलानी छथि सब जे छै से पहिरथि। हमरामे एकटा कल्चरल आइडेंटिटी एतै, आओर जँ ई कल्चरल आइडेंटिटी एतै तऽ एकटा विकासक एकटा आगू हेतै। चूँकि एक दोसरके प्रति लगाव जे एकटा इमोशनल बॉन्डिंग छै, ओ बॉन्डिंग मजबूत हेतै, आ जँ इमोशनल बॉन्डिंग मजबूत हेतै तऽ स्वाभाविकसँ जे छै से हमरा आगू बढ़ैके अवसर हेतै। जे सुनै छियै दोसर प्रदेशके ठाम एकटा केओ आगू बढ़ै छथिन, हाथ बढ़बै छथिन, 500 के लऽ जाइ छथिन, आगू बढ़बै छथिन। हमहूँ सब तेना कऽ सकै छी ने यौ? हमरो सबके तेना करऽके चाही ने। आउ एक दोसरसँ हाथ बनाउ, कड़ी बनाउ आ सब मैथिल मिलकऽ आगू बढ़ी। देश मजबूत हेतै, राज्य मजबूत हेतै, मैथिल मजबूत हेतै। हमरा सबके एकटा सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अछि ने जे हम सबटा बढ़िआँ सिटीजन केना बनाबियै। Let us turn out to be good citizens of the country. हम बातके केना ओकर जे छै से करियै। मिथिलाञ्चलमे जे सिविक सेंस होइ बहुत तरहके छै, जेना ओहिठाम गन्दगी छै, सफाइ केना हेतै, मनके सफाइ होइ, शारीरिक सफाइ होइ, जगहके सफाइ जे से होइ, सब तरहक सफाइके ओ जरूरत छै। आफ्टर ऑल एंटरप्रेन्योर्स ओहिठामसँ केना बनै, एहि सब चीजके चर्चा जे करऽके है, ओ मिलजुल कऽ हमरा लोकनि चर्चा करी। आओर मिथिला लोक मतलब मिथिलाके सब गोटा जे छथि, सामूहिक लोक छथि, ओ मिलकऽ एकटा जे छै से अपन वचनबद्धता दोहराबी कि हमसब मिलकऽ मिथिलाके एकटा नया रूप दिए, अपन एकटा आइडेंटिटी दिए। मिथिला लोकके माध्यमसँ हम ई बाजि रहल छी, मिथिलाके पागके बचावके अभियानसँ सब आदमी जुड़ी आओर अपन पागके रक्षा करी। धन्यवाद।